देवोत्थान एकादशी। अपना सभक सनातन धर्ममे बराबरि कोनो ने कोनो पर्व त्योहार होइते रहैत अछि। ताहूमे मिथिला क्षेत्र सब दिनसँ धर्म अध्यात्मके केन्द्र बिन्दु रहल। किछु पर्व सामूहिक स्तर पर विशेष आयोजनके संग मनायल जाइत अछि तऽ किछु व्यक्तिगत स्तर पर। अपना सभक धर्म संस्कृतिमे बहुत तरहक व्रत आ पूजा पाठके विधान अछि। व्रत आ पूजा पाठके क्रममे आइ बात करब देवोत्थान एकादशीके, जकरा अपना सभक गाम घरके भाषामे देव उठाओन एकादशी कहैत छी। यानी जाहि दिन भगवान नींदसँ जागथि। मान्यता अछि जे भगवान विष्णु एहिसँ पहिने 4 महीना धरि क्षीरसागरमे अपन नागशय्या पर चिरनिद्रामे रहैत छथि। कतहु कतहु पाताल लोकमे राजा बलिके राजमहलके बात कहल गेल अछि आ आजुक दिन जागैत छथि। एकर बादे कोनो तरहक शुभ कार्य जेनाकि विवाह, उपनयन, गृह प्रवेश इत्यादि कार्य होइत अछि। एहिसँ पहिने ई सब कार्य केनाइ वर्जित अछि। एहि देवोत्थान एकादशी के दिन तुलसी विवाह के विधान अछि। बहुत तरहक मान्यता आ कथा कहानी अछि शास्त्र पुराण सबमे। एहि देवोत्थान एकादशीके बारेमे कोना करी, कयलासँ की सब फल इत्यादि इत्यादि। हम धार्मिक विधान आ फलके बात नहि करब, ओहि लेल बहुत विद्वान सब छथि जिनकर सभक पोस्ट मौजूद अछि। हम देवोत्थान एकादशीके लॉजिकल फैक्टके बात करब। किएक मान्यता अछि जे 4 महीना भगवान चिरनिद्रामे रहैत छथि आ किएक नहि कोनो शुभ कार्य करी? तुलसी विवाह केर मान्यता के पाछा की कारण? वस्तुतः देखल जाय तऽ अपना सभक सनातन धर्ममे जतेक कोनो पूजा पाठ आ व्रत त्योहार अछि सबके पाछा किछु ने किछु लॉजिक अछि, किछु बेवजह नहि अछि। भले अपने सब एकरा ढकोसला वा अंधविश्वास कही। अपना सभक ऋषि मुनि वा कही पुरखा शास्त्र पुराणमे जे किछु निर्देशित कऽ गेल छथि से हुनकर सभक पीढ़ी दर पीढ़ी वर्षोके अनुभव छल, जकरा आगाके पीढ़ी दर पीढ़ी लेल जीवन दर्शन के रूप में छोड़ि गेलाह। फर्क एतबे जे जे केलासँ नीक हैत तकरा धर्म वा कही पुण्य कहलाह आ जे केलासँ खराब हैत तकरा अधर्म वा पाप कहलाह। एहि बातके आजुक समयमे फलदायक आ हानिकारक कहल जाइत अछि। अपना सबमे एकटा भारी समस्या अछि। अपन ऋषि मुनि सबके द्वारा शास्त्र पुराणमे कहल बात मिथ्या आ अंधविश्वास बुझाइत अछि। मुदा एहि बात पर कोनो पश्चिम यानी अमेरिका यूरोप के व्यक्ति मोहर मारि देत, फेर ओहि पर विश्वास करबामे एको क्षण के देर नहि करैत छी। पृथ्वी पर जीव के उत्पत्ति पानिसँ भेल, ई बात विष्णु पुराणमे मत्स्य अवतारके रूपमे बतायल गेल अछि। से अंधविश्वास बुझाइत अछि, मुदा डार्विन जखन कहलक जीवके उत्पत्ति पानिसँ भेल अछि तऽ तुरत मानि लैत छी। नृसिंह अवतारके रूपमे आधा मानव आ आधा जानवर ढकोसला बुझाइत अछि, मुदा एहि स्क्रिप्ट पर हॉलीवुडके कतेको फिल्म हिट कऽ गेल। कहबामे कोनो हर्ज नहि, घर की मुर्गी दाल बराबर। बात करी देवोत्थान एकादशीसँ पहिने भगवान 4 महीना धरि चिरनिद्रामे जेबाक पाछाक कारण आ किएक ई 4 महीना कोनो शुभ कार्य किएक नहि करी। सब केओ जनैत छी जे भगवानके ई चिरनिद्रा काल अछि, जकरा चतुर्मास कहैत छी। ई बरसातके महीना अछि। ई बात स्वाभाविक जे जखन कोनो शुभ कार्य करब तऽ अपन सखा संबंधी वा दोस्त महीम के नोत हकार देब। एहि सब लेल बरसातमे अपने तऽ परेशान हेबे करब, संग ओहो धर्म संकटमे पड़ि जेताह जिनका नोत हकार देबनि। अयला तऽ रास्तामे गेला आ नहि अयला तऽ अहाँसँ गेला। एखन 5G के जमानामे जखन एक अछार जमि कऽ बारिश होइत अछि तऽ देशक राजधानी दिल्लीके सड़कक हाल सब केओ देखैत हैब जे कोना ट्रैफिक रेंगनाइ शुरू कऽ दैत अछि। पूरा सड़क पोखरिनुमा भऽ जाइत अछि। देशक आर्थिक राजधानी मुम्बईके हाल किनकोसँ नुकायल नहि अछि। एहिसँ अनुमान लगबियौ ओहि समयमे जहिया ई देवोत्थान एकादशीके परम्परा हमर सभक पुरखा शुरू केने हेता। ओ समय कोनो जीके जमाना नहि छलै। शहरीकरणके व्यवस्था छलो हेतै तऽ एखनके जकाँ कंक्रीट आ सीमेंटके सड़क आ घर आँगन तऽ नहिए टा छल हेतै। बेसी लोक जंगलमे झोपड़ी बना कऽ रहैत छलाह। कतेक दुरूह रहैत छल हेतै बरसातमे जनजीवन, जखन सभटा खत्ता खुत्ती भरि जाइत हेतै। चारू कात ससरैत साँप कीड़ा सब। आ ताहिमे ठानि ली अहाँ कोनो आयोजन जाहिमे 10 लोक जुटताह तऽ की परेशानी होइन तकर सहज अनुमान लगायल जा सकैत अछि। तेँ हेतु कोनो एहन काज नहि करी जे अपनो परेशान होइ आ 10 लोक सेहो परेशान होथि। ओना कहला पर वा अपना मोने तऽ मानब नहि, तेँ एहि व्यवस्थाके धार्मिक रूप देल गेल। रामायणके एकटा प्रसंग सबके बुझल हैत आ रामायण सीरियलमे सेहो देखने हैब। रावण के द्वारा माता सीता के अपहरण के बाद प्रभु श्री राम आ सुग्रीव के मुलाकात। बाली वध के बाद जखन माता सीता के खोजबाक विचार बनैत अछि तऽ ओ समय चतुर्मास के रहैत अछि। पूरा जंगल पानिसँ भरल। एहि परिस्थितिके देखि प्रभु श्री राम सुग्रीवसँ कहैत छथि जे एखन चतुर्मासमे जाबत तक नदी नाला सब पानिसँ भरल अछि सीताके खोजबाक कार्य स्थगित कयल जाय। ओना प्रभु श्री राममे अगाध श्रद्धा राखयवला वानर सेनामे परिस्थितिवश उत्साहमे कोनो कमी नहि छल। ई प्रभुके व्यक्तिगत विचार छल जे अपना बेगरते दोसरके अनेरे बेहाल नहि करी। तुलसी पीपर आ तुलसी सन कोनो एहन पेड़ पौधा जाहिमे प्रत्यक्षतः आम सेब लताम सन मानव उपयोगके लेल फल फूल नहि लगैत हो, ओकरा अपन जमीन पर के लगायत आ किएक लगायत? मुदा ई विज्ञान प्रमाणित अछि जे ई औषधीय गुणसँ परिपूर्ण अछि आ एकर गुणके बारेमे ऋषि मुनि सब नीक जकाँ पहिनेसँ जनैत छलाह। एकरा संग घर घर पूजा करबाक विधान जोड़ल गेल जे एहि लाथे अपन घर आंगनमे तुलसी लगायब आ बेर कुबेर जरूरतके हिसाबे एहिसँ फायदा उठायब। ओना ई सब हमर व्यक्तिगत राय अछि। सब गोटेके देवोत्थान एकादशी आ तुलसी विवाहके शुभकामना। वीडियो पसंद भेल हो तो एहि तरहक नव नव वीडियो देखबाक आ सुनबाक लेल चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। धन्यवाद।